नाक मुनि के न जेना पी न पी न तो पी ले पी ले पी ले पी ले पी ले पूरा अरे ये बड़ महंगा है तो बात नहीं बुझे तो पी ना my ये नाक में ढुई गेल एकर गंध। नाक मुन नाक मुन नाक मुन ना। हाँ हाँ, तब पी ले भर से पी ले पी ले पी ले। हाँ हाँ, पूरा पूरा पीना। के my के my ये नहीं होता हमरा ये। बड़ नखरा कर। फिर नहीं छूटती तो हमरा रात में 500 के गाइड पड़ते। पक्का छूट जाती है? हाँ। आ नहीं छूटती तो? नहीं छूटती तो हमरा जितने गाइड पड़ सकती है। पी ले। ये केना पीछे यहाँ घट घट ये। रुक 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 रुक। के my के my के हमने पीबे यार। सुन ना कहै छौ। एक बाजी ले पी छै दबाई, दू मुन्ना पिए पड़ै नहीं है। ये, ये नहीं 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 हमरा नहीं। ये नहीं धारू नहीं ये। ले ले किन के ले ले किन के ले किन के ले नहीं कोनो बात ले ना। ये my के my के ना कान सब में बुझाय एकर दक धुई गेल। ना, पी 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 ये तो एक में पी ले तो एक में पी ले। ई हम पी ले बोलने कोनो बात नहीं। दे दवाई। ये नहीं पिया ता भी हमरा बुते ये। बड्ड नखरा धरै छै हमरा तऽ अरे फेर लू। माछ बनबऽ के है। पी ले। हाँ हाँ। हे भगवान तो पी ना आगे। पिए छियै ये। हाँ तू खा दवा। गिलास उल्टो उल्टो गिलास। पी पी। अरे देखे देखे किनका लागे छोड़ दे। किनका तो पीना किनका तो पीना किनका ये नाक कान सब हटा गेल ये। पी ना तो। के my के my ये नाक कान सब धुआं बुझा कान में निकल लागल। कथी छलिए इसका कोन रस खलिया my के my. ये ये तर तर को देखाई छियै। ये तर तर को देखै छियै ये। हाँ ई कै गौरी आय? ये तो चार गो है। ले ये इधर इधर जल्दी इधर कट तो अथी रिएक्शन कर दो। हाँ रिएक्शन कर दो। वाह लेकिन कल में से हम खाली रिएक्शन कर दो। एलू काय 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 ये यहाँ के मुँह चार गो लग ये। हाँ आब 8 गो लागत। देव कन के हो कन के हो पी ले सबसे पी ले पी ले पी ले। के my के बहुते आय। ये अब ये माँ ये 10 टा बुझाए है। कै गौरी आय? ई 10 को ये 10 गो? हाँ को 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 एते लाइक के खते 5 गो तो आओ। ये 20 टा लगे है। 20 गो है साला काहे 20 गो आई कते है? भुज्जा ये भुजा है। हाँ ये तो खोल ना खोल ना खोल ना सुन ना। कोई हल्ला कर ये भुजा हाँ कान बजैया। हमार? हाँ ये हमरा तो गुर्मी लगी है यार। मन केना तुम करे पूरा नाची है ये नशा। हाँ आए हाँ जनकपुर वाले हमरा तो कने अरे गिर दू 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 पैक ले लिए। हाँ आ नशा सब तोरा लगे। अच्छा सुन 4 गो है। 4 गो है कि 6 गो है? 4 10 गो है ये। हम कै गो देखै छियै? 10 गो ये अंग्रेजिया 10 गो ये 10 गो। सब तेरी नजर का कसूर है। ये अहाँ के मोच लुकी के पोछ लगैया। हमर मोच? हाँ ये लुकी के पोछ? हाँ। साला मोच लुकी के पोछ? हाँ ये कल हम 1000 के मोच कटा। हाँ। नाक नाक ढेकी लगैया अहाँ के। ढेकी? हाँ। एकरा नशा लागि गेलै हो बाप। काल्हि हमरा ई 500 के गैल। ये अहाँ तऽ 50 गो लगै छियै आब ये। आब केना बुझाइ छौ? दर्द केना बुझाइ छौ? ठीक। दर्द ठीक? ठीक। कहलियौ ने ई राम रस है, ई राजा महाराजा सब पिए। आब बढ़िया लगे है ये। दोसर दिन आनि देबो। हाँ एना कर ना, माछ बना ले ना, जो ना की करबी जो माछ बना ले तो ठीक। कनी ताले हम मारि दै छियै कनिका, बाकी है मारि दै। माछ तो बना ले, माछ बनो जल्दी जल्दी माछ बनो। हाँ दे पकड़ के उठे उठ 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 उठे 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 उठे। हाँ आ गिरिए नहीं। माछ माछ आई वाह रे वाह। जल्दी कहीं बनवा जल्दी। अभी बनवा। हाँ कहीं चले तो कहीं चले बना भी नहीं भैया। सामदे यो सामदे के बारी लगे नहीं। सामदे क्या मसाला सब ढके बने। सामदे केवारी लागल है। यो समधे घरे नहीं छी की केवारी लागल है। समधी अगर को निकले आधा किलो माछ ले लिया। समधी वाला करी केकर समधी? कौन समधी? समधी my गे मुचर ओकरा के नहीं आबे के छले। एगो बुद्धि लगो ना कथी पाई तुरा पाई तुरा पाई। अभी तो गान गुन करैत रहले है, एक भाई केना चुप भ गेले। समधे लाई चूड़ा बनावे में व्यस्त भ गेले की अपने से खुल के जाय छै। जतरा के गमक बुझाए है। समधिनी माछ बनवे है, जतरा बन गेल। जतरा तो हम ही मारबे। समधे ये समधे मुड़ी पर मुड़ी झापड़ तोहर रहै छै नौटंकी कर। हाँ हाँ आप कहू ये मच्छरवा सामने तो रखनी आबे के छलो। दोसर दिन नीत की है आधे किलो माछ लगायल छली, वो कते मुश्किल से मार क तो ओमे मच्छरवा टपक पड़ले। हमसे बनैले छलैया सब सब में पानी फेर देलकै। हां ओमे से समधी के के हम त नहीं खियबे समधी के, हम कह दै छियै अखन हम एक आधे किलो माछ निकले दुनु प्राणी का मन से आई मच्छरवा समधी टपक पड़ले त बीच में ना क कथी सब नशा त हमरा भाग गेलो, हमरो उतर गेलिए। हां चल घर में बुझलिए। आ हम ठेला लके मारबे कोठी में बुझलिए, ढप से आवाज उठते बुझलिए। आ तो बाबा चिचिया। हां ये बुझ गेलिए ये समधी बुझते दुनू प्राणी में खटबटे बीच में हमरा रहना ठीक नहीं है। भाग जति त समधी भागले बस। सब माछ अपने दुनू के एते हम जाइ छियै। ये ई न लऽ कऽ चिल्लाइ छियै, ई देखते तब कहू लागी, ई हटाउ ने, ई हमरा सटाउ। अहाँ जोर जोर से पीटा। के लाठी कहूँ को लाठी दे। ये लाठी अहाँ के देख दै छी कि उ देख दे, वही चाकू वही फेर लगाउ ना। रुक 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 रुक। जल्दी। रुक लगे, रुक लगे, ए हम तोरा मारे छी। हाँ। हम ये वहाँ के हमरा मारबी है। ये तोरा नहीं मार पगली, हम ए कोठी में मारे छी। अहाँ ओइमे एना एना करू ना तो घुसते मारै है। तू बात छोड़, हम कोठी पर मारे छी लाठी, बुझली? आ तो बाबा चीज बुझले, आ तो जखन देखते छी त समझी कहते दुनू पर। हाँ ये ये my, ये my, ये my मारबी ये। हाँ अरे बा, अभी तो सुनसान रही है, अभी बाबा चिचियाए, ई कौन तमाशा करे? ये my, ये my. बाबा कहीं हम अइले ते दुआरे ते नहीं करी। अच्छा समधी सोचित होते कि हम चल जाए, देखै छियै समधी शेर है तो हमहूँ सवा शेर छी, देखै छी सब कथी करे। ये my, ये नहीं मारबी ये। बाबा आगे दे, आगे दे। सब लिए मुंह लगावे के सब दिन देख रहे। अरे बाप रे बाप रे बाप, आगे दे, आगे दे। देखो ये दूर तोड़ लगे दीदी साहब के, दीदी साहब। रुक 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 रुक, समझी के नहीं देखै छी। हाँ भाई चलि गेलै। जाइए चलि गेलै गाय। हाँ ये रुक रुक, पहले हमरा दुआ पर से देख। देखिए आओ, देखिए आओ। ये तो ये अपना दोनों के प्लानिंग काम कर गेलिए। हाँ नहीं कतौ नहीं है ये, हम अहाँ एक्टिंग कहिए या हमहूँ कहिए या जो तो सबसे लग रहल ओकरा दुनू प्राणी में झगड़ा होय, उ त फरार भ गेलै समधी। समझी आइ बुझल के होय जाउ ना बाप से भाई गेलै। आब तो दुई आदमी माछ खाए। चल अब लाया माछ ताछ सब ला। हाँ आ दुनू के बैठ के खाइ छी। ये तो समझी के अपनो बुद्धि नहीं, लेकिन अच्छा, यो कते बड़का कनिया। बेवकूफ बना देलिए। हाँ कनिया एगो बात कह, अच्छा कहो, हम कोनो साँचो के मारली? आ हम कहूँ साँचो के कनलिया। ये हम तो नाटक करे चलिए या ये तहु तो नाटके करे चलिए या समझी देखल के यार पार। ये तो हम कहूँ साँचो के कनलिया। हम कोनो साँचो के मारली? समधी हम कोनो साँचो के चल गेल रलिया, हमहूँ तो झूठो के गेल रलिया, हमहूँ अहाँके नाटके करे चलिया। आओ समझी आओ आओ, बुझली हम शेर त यहाँ सवा शेर। बुझि गेली ना? आ उतरू। आ चालू समधी कूद गेली। जे रोगी मनावे जे वैद फरमावे भेलो। अच्छा समझी भेलै भेलै रे, ई सब एकटा मनोरंजन करै छलियै, नहीं कोनो बात। आइल जा आइल जा, ला एक लोटा पानी ला, पानी ला, आओ आइल जा समझी आइल जा, ला ला एक लोटा पानी। समझी हमरा सबके ओहिना अथी नाटक हमसब अपना में कनी करैत रहली, नहीं कोनो बात है समझी। समझी हमहूँ कनिका नाटक नाटक में कनिका फेंक देलियै, दालि में जेना घिउ धऽ दै है। लो पानी। है बचबे त कथी भऽ गेलै? समझी लिए नहीं कोनो बात है लिए समझी गोर धो नहीं कोनो बात है चलू आ चलू गोर धो आया भोजन कर जल्दी हेते सब तैयारी है सब कुछ समधिनी के कहू लगा लेल काय बुझ गेलिए बात आब ओकरे दू गो के तीन गो में बनबऽ पड़तै दोसर हाँ हाँ हमरा मुदा अहाँके ई जे गमक रहल ने वही रहल गमक अबैत गमक हम छोड़ि के नहि जाय सकली की ताहि दुआरे हमहूँ नाटक कऽ देलियै समझी कि आ। तऽ हाथ गोड़ आउ ने धो। कने हाथ गोड़ धो। कथी आब उठै छै बाप रे अच्छी जान नहीं त त मारो ने ठुनका समझी के मन त ओकरा कथी करले मोचरवा चलि अबही आ देखियौ ने धैने है गर्दन पर राम राम हाथ गमछा आ खाते माछ ढोंगी अथी में कोनो चीज में रहैत होतै की जाने गेलियै भऽ गेलै आहा ए समझी कनि मुड़ी पर नुआ धर समझी भऽ गेलै धर जा भऽ गेलै भऽ गेलै आइ जा आउ दै छी खाइ ला समझी जो रे एना नहि ने बा अहाँ दुनू मिलके जे हमरा भगाबऽ के जे प्रयास केलियै देखियौ कहै न जेकर लिखल से एकरे मिले है कि नहीं से कहू नहि नहि ओ तऽ भेलै समझे अरे ई हम सब एकटा मनोरंजन केलियै जे समझी कतेक पानि मे आ देख लेलियै ने कते पानि में नहि छियै नहि समझी ओ तऽ है अच्छा, अच्छा। वहाँ जीतली आउ चलू। आउ ए समधी ए कहल सुनल माफ कर बुझली कि नहि आहा समधी समधिनी के जे हाथ के जे माछ खेलियै देख लिअ जब जब माछ बनत समधी हमरा कनिटा खबर कर जतरा हमर नहि पिंच करै छियै समधी नहीं, नहीं, लिअ आहे समधिनियो के लागे अच्छा अच्छा तऽ चलै छी श्री राम जय राम जय जय आह एनाहिते यदि जतरा बनैत रहे तब तऽ घर के खाना तऽ बनाबे नहीं पड़ते श्री राम जय राम जय जय राम आह